लेकिन हाँ। हमरा भरोसा नहीं छल कि हम नहिरा जायब हे हम रहबै राजी तऽ अहाँ ससुर नहिरा नहि जेबै आँय? हमहूँ जाइ छियै ससुराल देखै छियै लुंगिए पहिरने जाइ छियै चलू रस्ते ना मे चल फुल पैंट हमहूँ शर्ट खरीद साड़ी लेबै बदलि लेबै हमरा विश्वास नहीं छल कि माय बाप पता नहीं की भऽ गेलन हमरा पुतोह के आइ 4 दिन से ने एको रति अंगना घर में झाड़ू बहारू ने बर्तन बास किछु नहि करै छै ने खाना बनबै छै ढंग के आ जखनी कहै छै कि नून मरचाइ नहि तऽ दौड़ै छै कोखिया कऽ की भेलो कथी ला हल्ला कर छियै आँय? अगना घर बाहर छै तऽ सुख चैन से बाहर कर ना रे सुख चैन से बाहर में केकर बेटी पुतोह ने अंगना घर के काम करै छै आब हम घर में काम करियै कि दूरा बथाना में करियै कि खेत पथार में काम करियै आ चीर लौ टांग के कहियौ हाँ आ तोहर ओ सब बहू छोड़। जे छै से जखनी कहै छै मिरचाइ नहि पर पर के लगै छै ओ कोनो सब बात बात नहि। खत्म कर कनिया हमर नहिरा जेतै की बजली हँ एतऽ नहि रहतै बहुत दिन रहि गेलै मन उबि गेलै कन कोनो खर्चा छै हाँ। 5 किलो आटा के अरे। पूरी पका लेबै आ चलि जाउ पूरी नहि होतै चीनी ओ। मंगा देब ठकुआ बना लेब याने पूरी पका लेम आ चलि जायब नहिरा आ एतऽ के करत अहाँके बाप के नौकर सब दिन लगा जबै जे तू तऽ छेबे छी तऽ फेर कथी करतै ई रे छोड़बा आँय? तू रे बीच में लबर लबर बाजि सकै छौ ए। जे करतौ से बाप के पूछि लिहे जे बाबू जैते कथी नहिरा। करतौ हम जाइ छियै दुनू प्राणी जाइ छियै छह ससुराल मे महीना हँ जाइ छियै ना बेटा एक रे महीना मे सखिया चलि हाँ। के अखन सबटा जोड़ चित के दै छौ बाप आ तू अथी कर रहल छी जे गार्जियन बाबू दे तऽ बनबही। बाबू के कहि दिहे तू तैयार होबे जेबै आइए जेबै कि काल्हि जेबै आइए जाउ खबरदार नहीं जाके छुका आबे दे बुढ़वा के तो ऊ कहतो हम नहीं कहै छी नहीं तो एक से हमरे गारि देते कते जे बुढ़वा कथी कहतै बहुत दिन भऽ गेलै मन उबि गेलै हमरो मन कहते मौगिया तू है ससुराल जे से जैती। बेटा पुतोह के मन बढ़ा देली है ना की भेलै की भेलै आइयो बाबू छोड़वा कहै छै जे कनिया हमर जेते नहिरा हम दुनू प्राणी जाइ छियै एते सनेस कऽ लै छियै जाइ छी हँ ई कोन भेलै यौ कथी छै नहि कोनो नहि हट जेतै हँ कोनो बियाह बौआ, दुरागमन छै कि कथी छै सासुर जेबै हँ सासुर जेबै बहुत दिन भऽ गेलै सार सब दिन से भेंट केला साली सब से जाय किया तोर ससुर नहि आबि सुनू सकै ने, छै भेंट हे, करऽ, तोर सार नहि आबि सकै हमर छौ। बात सुनू ने एम्हर कथी लए झंझट करै छी जेतै ने तऽ पूरी तूरी पका दियौ कपड़ा लत्ता जते छै सभटा एकटा बैगमे पैक कऽ दियौ माथपर दऽ दियौ ई जेतै एकरा सबके मन छै हम सासुरेमे रहब तऽ जाय दियौ अहाँके देखियौ दिमाग सासुरमे रहल आ के सासुर- कहत? सठिया गेल ने दिमाग यौ आँय जेबै भेंट घाट कऽ के फेर चलि एबै तार घर बान्हि लए जेबै हे, अहाँ रे, ठीक- रे हमरा- बौआ, कनिया ठीके कहलक अगर अहाँके मायके बड़ मोन पड़ि रहल यऽ भायके मोन पड़ैए बापके मोन यऽ तऽ एक काम करू ने दुनू प्राणी जाउ आ एक दू साल ओतहि रहू देखी देखै छी हँ तऽ ठीके तऽ कहै छी कोन नहि खराब सब दिन आ तऽ दुइयो साल रहू तू सब शांतिपूर्वक जाय देबा कि नहि शांति कोई भी जतरा पर ए, कतौ निकले है बाहर परदेश जाय है ई चाहे कथी ससुराल छै जाय है रे? तो शुभ शुभ के जाय ए, है तू सब आ शुभ बिलाई नहीं तो रास्ता सुन काट ना, दो चाहरा हमेशा तू खाली साल में 10 बेर तू सासुरे जेबही हाँ। सासुरे में रहबी पूरी पकेबही खीर बनेबही ई आनि दिया ओ आनि ये रे ई दू किलो कथी छै मिठाइए लऽ लेबै उम्हर आइ। चलू लेकिन जायब। हाँ ए कतौ नहि जाके छू सुनियो छोड़ा बुझि गेलही ना हम जेबै। हम यहाँ दही नहि में जाके- सही जे हम करै छी। जेबै जेबै जेबही तऽ सब दिन के लेल सासुर सब दिन में के रहिहे। किया जेबै हम जेबै हाय अहाँ तैयारी हो तैयार हो हँ तऽ तैयार हेबी ना तऽ सब दिन के लेल फेर एहिठाम अबिया नहि हाँ तऽ पैसा दऽ बुझल? मिठाई लाबे जेबै 500 रुपया दऽ मिठाई लाबे जेबै 500 रुपया दऽ ना एहिठाम नहि ने एबही वापस नहि एबही वापस किया नहि एबै? घरे तक किया नहि नहि एकटा शर्त पर जा सकले है सब दिन के ये, लेल ओहिठाम रह रहके दियौ, छौ रह दियौ नहि जेबै लेकिन घर में भनसा भात हँ नहि जाके अछि कुकहरो पैदा कऽ देबै। घर में दुनिया भर के काज राखल छै सब दिन एहि जेतै चलि जाइ सासुर छोड़वा खाली मोन बढ़ा देलकै हन बहू के माथा पर चढ़ा हमरा के किछो रख नहि करबाक छै ओहिमे। बहू है हमर तऽ हम ने ओकर बात मानबै हमर बात उ नहि मानतै तऽ कथी ला बहू के बहू हरदम नहिरा जेतौ कतऽ तऽ घर में के करतौ तोहर तमाशा लगेने मने तऽ जेबै तमाशा पाइ दे 500 हजार रुपया दे जेबै ससुराल तऽ एको तू जेबही कहलियो लऽ के जेबै ने एकरा। नहि जेबौ नहि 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 जाके छौ तऽ नहि जाके छौ आ पैसो नहि देबह नहि ठीक हम जाइ छै व्यवस्था कऽ लेबै केकरो से मांगि लेबै लेकिन हम ससुराल जेबै रे ससुराल जाइ छै मैया के मैया छोड़ा केहन नाना वाला बदकहा भऽ हुरिया गेलै। राखल छै सासुर केना करै छै का सुनू एकदम ने अहाँके कतौ जाय के यऽ रहू घर में सब काम आर कर लिअ भानस जा सवेर सकाल चढ़ा देबै कहू तऽ रवि तवि के समय छै सासुर ओ जेतै कोन मतलब ए छै? काम चोर छै ऊ काम चोर छै एना खेती कन्या बाड़ी के होइ छै अन्न पानि के सबटा के बेर होइ छै तऽ नहिरा जाइ छै जब अन्न पानि समटा जाइ छै तऽ दौड़ल आबै छै खाय लए ई एकटा हुआ नहि मोबाइल चलू। दऽ देने छै भरि दिन माय बाप से गप करैत रहै छै चलू ने देखियौ दूरा बथाना पर पूरा सबटा केना बथाना होइ छै। पर आ खेतो तरफ नाटक जाके छै पसारने नाटक घर में है, एक हमरा छोड़ा के एकदम से जे से बात कह कह के कान में पता नहीं की भरि देने सुनू छै इन्ने पैसा एकोटा हाथ में देबै ने मार मिठाई लऽ कऽ ससुरारि जेतै छोड़ा के छक्का छोड़ा चुपचाप घर में बैसल रह। बाप रे नहि देते तऽ एहन हाल ओ ओ बड़ा काका इधर सुना आहो तनको लाज बीज नहि होया तोरा मतलब हमरा लाज भी नहीं होए हैं हैं तू काली बिल्ली रास्ता काट देला त मतलब हमरा लाज भी नहीं मतलब उल्टे हम उल्टे। रास्ता काटि देलियै, के नहि? काटल के टोकला कला हम जाइ छी जतरा पर ओ सब छोड़ा हंसी मजाक हमरा नहि नीक लगे है आइ काल्हि तबियत खराब है 3-4 दिन से बुझला हमर पैसा जे लेने छह जे ओहिमे से कुछे दऽ, हम पूरा नहि मांगे छियै, ओहिमे से 2-3 हजार रुपया दऽ, हमरा इलाज कराबे तोरा से कर्जा लेने छियो आ के अथी फ्री में लेने छियो? हँ, कर्जा सर्दी- लेने छियो ने? आँय? कर्जा लेने छियो ने? तऽ कर्जा हम कहाँ कहै छियै कि नहि लेने छह? कर्जा तऽ सुधि नहि लेबहक? हँ। हैं? हँ। कि ओनाहिते देने छह तू? तऽ हम कहाँ कहै छियै कि सुधि मुड़ि नहि लेबह, लेकिन अखन हम पूरा पैसा नहि मांगे छियै, अखन 2-3 हजार रुपया कोनो दऽ। पैसा मांगे छह तऽ कोनो चीज के टाइम होय, रास्ता होय कि जहाँ मन तहाँ टोकि देली, जहाँ मन तहाँ तक कऽ देली। तोरा एगो टाइम दऽ के हम टोकिया? तऽ की? की टाइम दऽ खबर के? नहि हो हो फटा चाचा, बोरा चाचा, हम फटा टाइम आबै छियै घर पर जे हिसाब बारी कऽ के हम आबै छियै, तो हमर पाइ दे। नहीं नहीं, ओना टाइम आदमी देबा तऽ तू जब तक- भागिए जेबह, घर पर रहबे ने करबह। भाग कहीं जाए? बिना टाइमे के टोकल जाए कहावत तब में होए। के मुंह खाए खेला जाए है। हैं? हैं? मतलब उल्टे धारी आ उल्टे मारी। इमे धारी या कथी मारी, हैं? मतलब उल्टे हम हमर लेने पैसा लऽ के। हम लेने छियै तऽ हमरा अपने ने शर्म होतै। तऽ शरम कहाँ होय है? शर्म नहि होइ है? तू रास्ता में ठोकला किया? होय है शरम तऽ हैं? दऽ दऽ पूरा रुपया पूरा हमर। रुपया तू टोकला किया? मेन जे तू टोकला किया रास्ता पे? तू कदम घरे रहबह तऽ टोकबा किया रहू, आँय? तू पहिले घर पर किया रहला? तू रास्ता पे ठोक देला किया? चल हैं? घरे पर चले चल, चल ना तऽ। आ हम तो नहीं देबा एखन पाइ, आब जब 2 महीना के बाद पाइ। देख, एका अगर सजा- हमरा एका- पैसा नहि। व्यवस्था कऽ के नहि देलहक हम दू तऽ महीना फेर के बेजा बाद बात पैसा भऽ देबो। जेतऽ। लेकिन तू एना जे टोकबह बार बार रास्ता पे तऽ तोरा पैसा देमे 6 महीना लागि जेतौ। देबो, सुइधो तब तऽ देबो, देखाइए सब देबो। देबह, 6 महीना तू देखाइए लगाबह देबो। तू। 6 महीना अगर हमरा लगबे करतौ तबियत तोरा। अगर सीरियस हालत खराब भेलै तब आर तोरा देखाबै छियै ओह। हम। बहिनी सब गेल हेतै खेत पर घाट पर। काका। की? कतऽ चलि देलखिन? कने बाधे बन दिस जाइ छियै की। ओ बाध बन देखै लए? हँ हँ हँ। ओ हम जे रोड दने आबै छलियन, सुनत ने, भागल कतऽ जाइ छथिन? हँ, की? रोड दने जाइ छलियै कि ने तऽ सुनलियै हन कि जे कनिया हल्ला करै छलनि कि जे नैहरा जेबै, नैहरा जेबै, आ इहो बजै छलखिन, काकियो बजै छलनि, से पहिले कहौथ, मंगलो बौआ बाजै छलै, सब बाजै छलै, तऽ जाय देथिन तऽ की भऽ नैहरा जाय लए कहूँ लोक झगड़ा केलक है, से कहौथ पहिले। हमरा एकटा बात कह, बुझलियै जे हमर घर रास्ता पर छै तऽ तू सब जे छै से ककरा घरमे की झगड़ा होइ छै तऽ कान लगा कऽ सुनैत रहै छहक? देखथुन काका, कान लगा कऽ नहि सुनै छियै। एखन हमही ई जे बतियाइ छियै, केओ जे दने गुजरतै तऽ सुनतै कि नहि सुनतै, कहतै कि नहि नहि? नहि, आँय? पूरा बात से कहत तखने पहिले। सुनतै जखन ठाढ़ भऽ कऽ कान लगा कऽ सुनतै। आँय, हमरा एकटा बात कह, शादी बियाह भेलै, ठीक छै, हमरा एहिठाम पुतोहु एलै, कोनो तरहके कार्यक्रम हेतै ओकरा नैहरमे पुतोहुके ओहिठाम बियाह होय, मूड़न होय या कोनो तरहके कोनो कार्यक्रम हेतै, ताहिमे जाय हम मना नहि करबै। आँय, आ ई महीनामे जखन मोन भेल तऽ एक बेरके कनि नैहर जायब, 5 दिन रहब आ फेर चलि आयब। नैहर जायब, एहिठाम नहि छै? आँय, एहिठाम लोक नहि देखू, छै? सुनऽ तऽ, अहूठिन लोक छै, लेकिन ससुरा नैहरा रहै छै एके प्रकार, फेर तऽ लोक अपने घर चिन्ह जाइ छै। हमसभ तऽ देखै छथिन 8-8 दिन पर जाइ छियै। ससुरामे नहि रहै छियै, नहि से नहि, कहत तऽ तू पहिले। तू जाइ छह आँय? तऽ एकर मतलब की छै आ कि हमरो पुतोहु जे छै जखन मन हेतै। हे, हमर बेटा एहन नहि छल। जहियासँ ई बियाह केलियै, पुतोहु घरमे आयल, पता नहि की पढ़ि कऽ हमरा बेटाके खिया देने छै। 6 महीना नहि होइ छै, 2 महीना नहि होइ छै, की पढ़ा देने छै, कहतै कि जाइ छी सासुर, 5 दिन रहब। अच्छा, खाय लए नहि दै छियै हम? एहिठाम खाय लए खाय नहि लए छै? देखथुन, खाय लए दै छथिन, लेकिन ई छै एके प्रकार लोकके नैहरा ससुरा निकल तऽ हुनको नया बियाह भेल छै, नया ससुरारि छै, तऽ चलि जाइ छथिन। हँ तऽ चलि जाउ आबै ने, छथिन। 2 साल, 4 साल, 5 कहत साल पहिले। रहू ने। आ 5 साल, 2 साल कतौ कोइ रहलै हन, से आ पहिले एना कहत, दुए दिन दोसर के चारिे दिन होइ छै। दोसर के से कहत पहिले। घर में झाँकि आँय? ताकि कऽ जे है से बात नहि सुनल करब। देखथुन, हम नहि झाँकै छियनि, हमरा कलंक नहि कहियौ। दए। देखियौ, एता पर झख मारे है। की भेलियै, जेबै कि नहि जेबै? वएह तऽ हम अहाँसँ पूछै छी कि हम नैहरा जायब कि नहि जायब? जेबै। नहि तऽ अहाँ अपन क्रिया धरा दियौ, शपथ हमरा जे हम जिंदगीमे हम नैहरा जायबे नहि करब ना। अरे नहि। लऽ जायब, जब हम कहि देलियै अहाँके कि लऽ जायब तऽ लऽ जायब। बाबू मायके कनि मनबै छियै। एखन देखै छियै केना झगड़ा करे लागै है एकर बूढ़ा बुढ़िया दुनू। आब गार्जियन है तऽ गार्जियनके बात काटि कऽ सेहो नहि जा सकै छियै। आँय, नहि आइ होतै तऽ काल्हि चलब, नहि होतै तऽ परसू चलब। कए दिन से तऽ इएह लीला भऽ रहल छी घर। आब की करियै? बाप मायके मारियै पिटियै? केहनो है तऽ घरके हम खुट्टा मारऽ भेलै। पीटै लए कहै छी? घरके गार्जियन भेलै, घरके खुट्टा भेलै, पिलर भेलै। ओ जे कहतै सेहे हमरा करे पड़तै। अहाँ घबराउ नहि। एना उदास रहबै तऽ का चलतै? खाउ पीउ, होतै 2-3 दिनमे। मनबैमे टाइम लगतै, मनेबै तकर बाद लऽ कऽ चलि जायब अहाँके। वह देखै छी, चल। देखै छियै। लाउ, खाना बनि गेल? हँ। लिअ, लाउ खाना, लाउ, खाइ छी। दिमाग हमरा घरमे खराब कैने। आइए काकी। हँ यौ बौआ। कथी के दिमाग खराब होइ है? की कहूँ, घर परिवारमे तऽ बुझले यऽ जे बेटी पुतोहु जखन आबै छै तऽ कुछ ने कुछ होइते हँ रहै। तऽ कनि बेटियो पुतोह के बात लोक मानै है, बुझलियै? मतलब? हमर कनिया अहाँ ओतऽ गेल रहए तऽ अहाँके पुतोहु मिलल, तऽ ओकर अहाँके पुतोहु कहै कि देखियौ हम कनि जाय लए चाहै छियै नैहरा, हमर साउस नहि जाय दे, तऽ कनि ओकर मने है तऽ चलिए जेतै। हमरा देखियौ परोछ में अहाँ के कनिया गेलै हमरा अंगना आ उ खिस्सा लऽ कऽ अयलै अहाँ लगन। अहाँ दू चारिटा मरद आर के कहलियै कि ना दूरा थाना पर जाकऽ? हम कहाँ अभी पहिले अहे के कहली, ओहि पर हम कहलियै। इएह सब कहिने रहै छै। आइयो ललमुनिया काकी मिलते तऽ हम समझेबै। महीना में से 4 बेर के नैहरा चलि जेतै। आब बुझियौ तऽ कते खर्चा हेतै। अखन जे छै से रबी फसल के दिन आबै 4 बेर छै। जाइ है? तऽ आब हरदम की करतै, एतेक जे छै से सनेस कऽ लै छै चलि जाइ छै। नहि तऽ ओसभ हमर बेटा की करै छै, 2 किलो मिठाइ जाकऽ चौक चौराहा पर खरीद लै छै, लऽ कऽ चलि जाइ छै। आइयो 1 पैसा नहि होइ छै। ई चकठिवा हमर बेटा नहि बुझै तऽ छै। एना करू, कहियौ कि आइ एबरी अंतिमे बेर जाय दै छियौ, आब नहि जाय देबू, एना कऽ के पठाओ। आ ओना मानि लिअ तांडव जे करे है घर में झगड़ा लड़ाइ, खाने उने कहीं गोसा के नहि बनायत, फेर की करबे? अच्छा भागिए जाय आ नहि कहियो आबे तब की होत? तऽ हमर बात मानै छै, एक काम करू ने, हाँ। अगर अहाँके बात माने हमर बेटा तऽ कनि समझा देबै। मिलतै मंगला तऽ हम कहबै, बुझलियै? लेकिन जे अथी जिद्दियाल भेल छै हाँ। हमर बेटा, एना अहाँ अपना माय साथे नहि करब, बुझलियै? नहीं नहीं, हम ओना करे वाली। और अपना कनिया के कहबै जे हमरा घर के ई खिस्सा कहानी जे अपना ल एतऽ सुनि लेतै, अपना गाँव जाकऽ अंगना जाकऽ नहि कहै लए। भऽ सकैए अहाँ लग बोलै, टोला मोहल्ला में केकरो कहतै, हमर कथी कनिया छै? ककरो लग नहि कहै। अच्छा, ओ निमला हमरा के- कहलकै तें हम अहाँके निमला कहि के देली। बहु सबके भौजाइ। की हाल चाल है? ठीक है, अपन कह। बढ़िया। हाँ बढ़िया, तू बढ़िया छ? हम तऽ ठीक छियै। ई सब की सुनि रहल छियै? की? हैं? कथी घर सुनै में छी? जे रोज रोज होइ है जे पापा मम्मी से की सुनै छी? कहाँ कुछो होय एकर, ओनाहिते जे हमर कनिया नहिरा जाय लए कहै है तऽ आब बुझा परिवार भेलै तऽ परिवार के नहिरा नहि लऽ जेबै, हम अपन ससुरारि नहि जेबै? ओहो बात आँय? ठीक है, तोहरो कहना ठीक है, हाँ। लेकिन सबसे बड़का बात है कि जे माय बाप कहे वो बात करी। तू तऽ कहाँ हम माय बाप के बात मानै काटै बात छियै? काटला से आँय? गरफायदा हो। बाबू माय जे कहै सेहे करै छै, लेकिन नहिरा जाय आब कते दिन भऽ गेलै गेला, तऽ जेतै कनिया तऽ की भऽ गेलै? तऽ जाइ है आँय? कोनो शुभ में ना। लोक के सास ससुर रहै है, माय बाप रहै है तऽ कहलक कि तोरा सने सुने से बना देलक कि बौआ ले जोरे एना जे है ना जे पैसा रुपया देलक, आ से पैसा मांगे छै तऽ बुढ़ा पैसा नहि दै है आ नहि जाय दै है, दुनू बुढ़िया बुढ़िया एकदम अथी केने है। उ सोचे कि ओनाहिते कला जेतै बुआ ला, कोनो विवाह है, शादी हो या चाहे मुंडन हो, बर्थडे है, ताहिमे जाइ है तऽ ताहिमे नीक लगै है। आब कोनो जरूरी है जे ससुरारि बियाह है शादी में जाय है, लोक ओना नहि भेंट मुलाकात तब जाय है कनि करै लए। मान मर्यादा से लोग जाइ है, हुनको कहना कोनो गलत नहि है। गलत आब तू नहि। जखने उठबऽ चलि देलियै, जखने उठबऽ चलि देलियै, तऽ ओ ठीक नहि है। अरे पैसा कमाइ मे टाइम लगै, 1000 रुपया लऽ के जेबह, कम से कम 1000 1000 चाही। 1500 तऽ लैए के लैए के जेबै, चाही। 2 किलो मिठाई तऽ लैए के जेबै। बताउ, आ 1500 रुपया कमाइ मे 3 दिन लागि जाइ है, तू सोचते नहि सब कुछ जोड़े पड़े ओकरा। कथी जोड़ते चित्ते? नहि जोड़े पड़े। ओनाहिते बुढ़बा अहाँके कुछो से कुछो कहि देत, अहाँ ओकर बात पटिया लै छियै, लेकिन हमर सबके बात पतियेबे नहि करै छियै। ताहि लऽ के नहि नहि ओते ओना जे घबरेबह तऽ भऽ गेलै, गार्जियन जे करी से करबह ने। तऽ की हम बहू के छोड़ि दियै? गार्जियन कहतै बहू के छोड़ि दे तऽ हम छोड़ि देबै कनिया के? छोड़ै ला ककरो कोइ तऽ कहलकै फेर? हन? छोड़ै वाला बाते नहि हेतऽ तऽ। जे कहतै कनियो के बात नहि मानै पड़तै, आ पूरा जिंदगी हमरा कनिया के साथ बिताबे पड़त, हमर माय बाप के साथ थोड़ी बिताबे पड़त। ओकर 4 दिन के जिंदगी है, पाकल आम है कहियो गिर जेतै। फिर भी सोच समझ कोनो काम उठैया। कोन कोन लीला भऽ रहल यऽ से नहि जानि, पूरा गाँव जे छै से कूट भऽ रहल यऽ, हम की करू से नहि जानि। चाची। हाँ यौ बौआ। राम राम। राम राम। की बात? कुशल छियै? हाँ कुशल छी। अरे की सुनि रहल छी? कथी? अरे अहाँके बेटा पुतोहु के बारे में और कथी अकचकाइ छियै कथी ला अहाँ? भरि गाँव के लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया। दूरा बथाना पर गेलहुँ ओतऽ, खेत गेलहुँ ओतऽ टोकलक, आ ई फेर आब घर जा रहल छी तऽ एन्ने से टोकै छै। कथी अहाँ सुनै जाइ छियै? देखियौ अखन अहाँके इज्जत करे है बेटा पुतोहु, प्रेम से जाय दियौ। आब नैहरे जेला जिद करे, उ सासुर जेतै तऽ की दिक्कत अहाँके, की आपत्ति है? की कहूँ बौआ, सबके घर में बेटी पुतोहु जाइ छै कि या रहै छै कि की होइ छै से हम एको बेर ककरो टुआब नहि ले जाइ छै। आ हमरा घर में उड़ै के रहै छै बच्चा तऽ उड़ै छै अंडे। आँय एना हम कोन केना भेलै हन सबके? एहिमे की बात है, की दिक्कत है अहाँके? हैं? एहि दुआरे। अच्छा देखियौ अखन तऽ अहाँ जानै छियै जे अखन देखियौ तऽ या रवि गहूँमके पितरी के फसल- समय है। समय छै। हाँ, बुझलियै। एगो आदमी के लोक खोजै छै। हम कहू जे खेती बाड़ी के हम देखबै कि घरमे करबै, तऽ जाइए के छै तऽ अपन जेतै महीना के बाद। ओ अहाँ नहि, महीना में 4 बेर जायत नहिरा। ओ अहाँ समझा कहियौ, अहाँके बेटा पुतोहु है, अहाँके बात माने, अहाँके इज्जत करैया, आ काल्हि भो एहन नहि होय कि कदम उठा के चलि जाय तऽ ठीक अहूँके छै, ठीक छै बौआ, तऽ हमर बात नहि समझै छै, अहाँके बात समझत नहि हमर बेटा? अरे अहूँके बात समझा देबै। अहूँके बात समझतै, लेकिन तरीका से समझेबै ने। अहाँ समझाबै जाइ के छै तरीका दोसर होय। के, अपना अपना घर में हाथ रहे ने तब पता चलत रहे। समझा के कहै छै, बुझा कहै छै, अपन ट्रैक्टर के लोग देखबे छै, दोसर ट्रैक्टर के निहारै आब नीक बात कहै छै तऽ अहाँके जे हीरो बस कोइ दै छै की? मंगल, ए मंगल, की बात नहि छथिन? खाइ ला छह कनि लाबऽ। खाना नहि बनेलियै। खाना नहि बनेल? हँ ना। की करै छहक भरि दिन बैस कऽ? सुतल छलियै, बैसल नहि छलियै, सुतल छलियै। मन तन खराब छ? हमर मन किया खराब रहत? मन हिनकर खराब होतै। हे, एना किया बजै छ? ए, भने बजै आँय? छी, भने बजै छी। किया भने बजै छ? की करियन, आरती उतार दियन? पुतहु छ, पुतहु जकाँ रह। हाँ, तऽ ससुर ससुर जकाँ रहत ने। नैहर जेता। हाँ, तऽ नैहर नहि नैहर जेता की ससुरा में टिक बुझि गेलियै, सबटा बीख तोरा नैहर के छ। भरि गाँव जे छै से डामा नैहर के बीख छ लगै छै जेना तऽ कते बीख परसाद उतारा भऽ हमरा गेल। आबै छै। यौ, बीख उतारै थी नहि हेतै तऽ एगो भन्ना रेही लऽ बीख लिअ उतार देबै। आ सौंसे जे छै ढिढोरा पीट दियौ। हाँ, फल्ला के पुतोह जे छै नैहरा जेतै, ललमुनिया के पुतोह नैहरा जेतै। आब के ककरो बेटी पुतोह जाइ छै नैहरा? के गो अहीं जाइ छी? घृणा केना सौंसे कऽ गाँव राखि घिना देलक देलियै? नैहर जायके लेल। ककरो सास पुतोह एना, सास आ ससुर एना नहि करै छै पुतोह के नैहरा जाय बेर। आ हिन्दू हे, केलखिन तऽ बाप के भेलैया। कहिता की? चुपू नहि, हे, चुपू। बाप के कहिता गामे में कोनो छोरा संगे बियाह कऽ दीता। फालतू नहि बाज, आब तऽ बेटा होतै तऽ फेर कुछ बात देबै। एहन बात नहि तऽ कहि दै छियनि। चुपू। नैहर ओएह रहिते, सासुरो अपना ओएह बेटा रहिते। के ने गाँव में कोनो छौड़ी से अच्छा, बियाह कऽ दीता। कतऽ गेल बौआ? घर में हम की चल गेली? खाइ लए मंगेलियै, कहिया खाना नहि बनेने छी। हाँ, ककरो हाँ। बाप के नौकर छियै जे हमर बाप नहीं मानतै तकर तकर बाप के नौकर छियै। अच्छा, भनसा सुनू। कऽ के देबै। एना नहि करू, पूरा गाँव घिना देलियै हमर बाप पूरा के। हम घिनेलियै कि हिन घिनेलखिन हँ दुनू हे, बुढ़िया? रास्ता नहि ओ- चलऽ ओ देलियै। कलावती नहि छै, ओ हमरा घेर कऽ कहै छल, चुप किया हो। नहि जाय दै छियै? कलावती हम तऽ आ दुइये दिन पर लीलावती जाइ नहि छियै। अहाँके तऽ हँ, कलावती ओ जाइ छै छहर बहर करै लए। हमरा कहलकै उ कालू इहो नहि जेतै। यऽ, कालू से कहलकै, बोरा से हमरा कहलकै हन, कतौ रास्ता नहि चलै छै। और हमरा लोग सब है, कहलकै हन। सबके चप्पल खोलि कऽ नहि मारलै है, जाथु न मारै, हमरा घर में कथी ताक झाक की है, भेलै? कथी हमर भेलै? घर रास्ता पर पड़ैया, एकर कथी मतलब के ताक हंगामा लगा कऽ कथी के सब- हंगामा? हम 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 अहाँके कहने छलियै हमरा से भनसा भात किछु नहि हैत। हाँ? हाँ, तऽ ठीके तऽ केला चूड़ा नहि भात बनल के अहाँ खाना। गेलियै कि नहि गेलियै? ठीक केला नहि बनेला खाना, दू चारि दिन लोक भूख रहतै ना, पेट में अच्छा, नूरा सुन, पचतै। हम बाहर निकलै छियै, घर गलती तनी कऽ देलियै। हमरा कनी बात सुन, हमर बात ठीक छै, कनिया नहीं आ ई हमरा कहिया के बाबू की जे तुम बाप केला ने गाँव में कोनो छोरा से बियाह कऽ देलको ससुर। आइ ससुर भऽ के तू एहन बात करै छ तऽ अच्छा, लाज चल शरम ले। कथी नहि होइया? रे, पिता बूढ़ को भऽ तू रे, सठिया गेलह। हर एक महीना पर, एक महीना पर, 2 महीना पर जेतै। नैहर जायब, जेतै। नैहर जायब। मन से बुझছো। जेतै। पुतहु के एहन बात। बौआ, कनिया नहीं राजी तो? हाँ, जेतै। ठीक छै, कही तैयारी होइला। तोरा सबके इएह नीक लगै छौ जे एखन खेती बाड़ी के दिन छै, अपन बुढ़वा बुढ़िया खेती बोरे बाड़ी घर के तू करे। सब नहि कऽ सकै छी? हाँ, आइ पुतहु भेलै तऽ पुतहु पर फेकै छी खेती बाड़ी, एते दिन खेती बाड़ी नहि कऽ आब सकै। कह जे कखन हम खेत के देखबै, कखन हम खाना बना के हाँ, तऽ खेबै, दिन केना? खाइ बनै माल तऽ जाल राति छौ। खइया, राति बनै तऽ दिन खइया। आइ माल जाल छौ से जो जो रे तैयारी हो जो जो। मौगी के अचरा जे छै से लागि गेलौ ने। इएह में खुशी हाँ, खुशी तऽ नहि सब कहलखिन चीज बिसरि गेलही ना। खुशी खुशी जो 4 दिन में चलि अइहे। हाँ। पैसा आइयो दऽ दियौ, थोड़े लऽ लेतै तो। हमरा कतऽ से पैसा आयल? देखियौ ने, अथी करऽ लगै छी। मौगी तोरे हम जगेबो, बुझली ना? बड़ चिकन हाँ। लगैया आँय? ओ झगड़ा में लगैया। लगल जे ओसै नहि बोलै छै बैग पूरा पकड़ गाँव लो। ओसै। दियौ थोड़े पैसा आ करबै लाबऽ की? ना। एहने भऽ गेलै बेटा पुतहु तऽ हम की आब करी? धरफड़ में तऽ पूरी पकतै नहि। दियौ ओने चोप मिठाइ पर खरीद जा। किया लिअ। ने पकतै? पाइ दै छियौ, 5 किलो लड्डू लऽ लिहे। यौ चुपो ने, छोड़ू सब बात। भेल कपड़ा पैक केली? जेहन करि रहल छै एहन। चल। दियौ ने जल्दी ल। कहि ला दियौ। ना, गिनै छी कथी, 2-4 हजार रहतै तऽ कथी भऽ जेतै? कहि दियौ ने कि चलि जेबै 3-4 महीना में हम। हाँ, चलि एबै। तीन कथी चारि 3 4 महीना में? 3 जते 4 दिन साल मोन बाद हैत ओते दिना रहब। हाँ। जाउ। गोर लगै छियनि बाबू। ठीक है, चलै जो। रास्ते में हमहूँ अपन पैंट फुल पैंट शर्ट खरीद लेब। देखी, बजार खसुआ लुंगिए पेन के ससुरारि चलि गेलै रे घिनौना। सब दिना जइमे ससुरारि तऽ इएह छिच्छा बिच्छा भऽ कऽ ने जइमे। कोना जाइ छै लुंगी पेन कऽ, बाप रे बाप। की कहते जे फला के जे छै से हम जमे हँ, चिकवा छै। हाँ हाँ हाँ। छोड़ू सब बात, जे ओ भेलै से खस्सी भेलै। बकरी नहि किनै छै तऽ एहने भेष बनेने रहै आब छै। जहिया जिया कते नहिरा जेबै, लेकिन शुभ शुभ मौगी से जाय तू देबै। जे छै ना, तो कपार पर दूर छोड़ू। चढ़ेने छी, दिमाग बुझली ना? नहि खाना बनेलकै, हम हल्का खाना बना लै छी। अहाँ देखियौ ग माल जाल के दूरा पर जाउ।